से उपनयन के जतेको आइटम। ई सबसे पहिले तऽ भगवती के ई भऽ गेल। एक लाल कपड़ा आबै छै आरती पत्ता आबै छै, बड़का छोटका ई सब हुनके में इएह में सेट आबि जाइ छै पूरा। ई लाल धागा भऽ गेलै। पहिले ई मामा गाम के सामान छै जे बरुआ के उपनयन में देल जाइ छै। फूल डोरी, पवित्री, तामा छुरा, गुआ माला, मिर्चम, जे कुछ भी होइ छै, आरती पत्ता होइ छै, ओ सब अस्तूरा उस्तूरा पवित्री सब छै, माला प्लस एगो नॉर्मल चांदी के कटोरी जे होइ छै। 10 गो जिला में अभी जेना अहाँके सुपौल भऽ गेल, सहरसा भऽ गेल, मधुबनी भऽ गेल, दरभंगा भऽ गेल, ओ सब में जाइ छै। सब कोइ अपन अपन कपड़ा बेस्ट पहने छै उपनयन मुंडन में। एगो भगवती छै जिनको लेल कोई सोचते। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला और हम छी एखन कलुआही में। कलुआही में पटवा दुकान एंड पूजा विवाह मार्ट बहुत ही प्रसिद्ध दुकान एखन के समय में, खास कऽ कऽ हिनक दुकान उपनयन से जुड़ल एवं जतेको शुभ कार्य होइया, जतेको त्योहार होइया, ओहिसँ संबंधित समस्त सामग्री हिनका दुकान में भेटै छनि। खास कऽ कऽ जे चीज हिनका से हमरा आकर्षित केलक है ओ आँचर। आँचर जे छनि से हिनकर उत्तर बिहार में तमाम सारा जिला में 10-12 टा जिला में हिनकर आँचर बनल जाइ छनि। तऽ चलू आइ हम बातचीत करै छियनि डायरेक्टली दीपक जी से। दीपक जी, स्वागत करै छी स्टैंड विथ मिथिला पर। जय मिथिला। जय मिथिला। दीपक जी, ई उपनयन के जतेक अहाँ सामग्री हमरा सबके समक्ष रखलहुँ हैं, हम सबसे पहिने तऽ एहि चीज के ऊपर आनब, चूंकि डायरेक्ट पॉइंट टू पॉइंट बात करबै। अखन उपनयन के कार्यक्रम छै अखन तमाम सारा शुद्ध जे कहै छी अपना सब, हाँ, शुभ मुहूर्त छै उपनयन के, तऽ एहिमे की की एहन चीज छै और की की अहाँ सब प्रोवाइड करै छियै किट के तहत? जेना देखियौ, अभी तऽ सबसे पहिला जरूरी अहाँके रहै छै भगवती के जे आँचर छै, चूँकि सब कोइ अपन अपन कपड़ा बेस्ट पहने छै उपनयन मुंडन में। एगो भगवती छै जिनको लेल कोई सोचते जे हाँ हुनको लेल एगो बेस्ट आबे के चाही। तऽ हमर इएह प्रयास अछि जे आदमी जे अपन अपन सब कोई अपन अपन चमकाबै छै, ओ बढ़िया कपड़ा पहने छै, ओ सही छै। जे भगवती के लेल, भगवतियो के लेल इएह चीज हम चाहै छियै जे भगवती के लेल एगो प्रोफेशनल बने एगो स्टोर जे छै। अभी हम ई आँचर जे देख रहल छै, ई क्वालिटी जल्दी नहि मिलै छै। मिल तऽ जेतै अहाँके, आँचर मिलै छै मार्केट में, लेकिन ई क्वालिटी अहाँके नहि मिलै छै। ई इएह बात छै कि हरेक जगह मिलै छै आँचर, अहाँके हरेक जगह छै, तैयो आँचर हरेक जगह मिललाके बावजूद हमर स्टोर से 8 गो 10 गो जिलामे अभी जेना अहाँके सुपौल भऽ गेल, सहरसा भऽ गेल, मधुबनी भऽ गेल, दरभंगा भऽ गेल, ओ सबमे जाइ छै पोस्ट ऑफिस के द्वारा, चाहे 10 दिन पहिले ऑर्डर भऽ गेल इंस्टाग्राम के थ्रू। नॉर्मली वीडियो अभी तक कोई, जबकि वीडियो वीडियो नहि बनबेले छलै, नॉर्मल मार्केटिंग से अहाँके ओ जाइ छै। वएह हमर प्रयास अछि जे ई आँचर जे भगवती के लेल हमर प्रयास छै जे बेस्ट आँचर हरेक मिथिला के जे भी उपनयन या मुंडन के काज में जाइ छै ओ हरेक घर में जाय, जतऽ भी शुभ कार्य होय ततऽ जाय, हम बनाबी या कोई, लेकिन बेस्ट क्वालिटी कतौ से उठाओ, बेस्ट क्वालिटी उठाओ, बस भऽ गेलै। बाकी अब देखियौ, अब हिनकर मन कतेक शुद्ध छनि, कतेक साफ मन से ई बात के अपन व्यक्त केलखिन, ओ अहाँ देख सकै छियनि। बाकी दीपक जी, एहिमे जे छै से उपनयन के जतेको आइटम्स छै, अहाँ एक बेर बताबे के प्रयास जरूर करब। देखियौ, जेना ई सबसे पहिले तऽ भगवती के ई भऽ गेल। एहिके बाद एहिके साथे अहाँके लाल कपड़ा आबै छै हिनका तर में देल जाइ छै। एक बाद आरती पत्ता आबै छै, बड़का छोटका ई सब हुनके में इएह में सेट आबि जाइ छै पूरा। ई लाल धागा भऽ गेलै। नॉर्मली ई मामा गाम के सामान छै जे बरुआ के उपनयन में देल जाइ छै। इमे मूल डोरी, पवित्री, तामा छुरा, गुआ माला, मिर्चम, जे कुछ भी होइ छै, आरती पत्ता होइ छै, ओ सब अस्तूरा उस्तूरा पवित्री सब छै, माला रहै छै एगो, ई भऽ गेल। प्लस एगो नॉर्मल चांदी के कटोरी जे होइ छै, बीत हाँ। ई इहो अहाँके अवेलेबल। लगभग में ए टू जेड चीज अहाँ provide कऽ प्लस रहल छी। पूजा के जे भी होइ छै, जौ, तेल, घी, खराम से लऽ कऽ ए टू A to Z. Z, हाँ। लगभग एस, कतेक हाँ। आइटम हेतै टोटल? एहिमे करीब करीब 90 प्लस आइटम छै। 90 प्लस प्लस आइटम, हाँ, इमे छै। बाकी एगो चीज इमे ई छै कि अभी हम ए टू जेड सोल्यूशन दऽ देतियै, लेकिन अपना सबके छै कि डोमो के लाइफ छै, कुम्हारो के लाइफ छै, ताहि लऽ कऽ हुनकर कैटेगरी के छाँटि कऽ जे मतलब अगर 100 काम छै तऽ 70 टा काम हम कऽ देले छै, बाकी 30 गो काम जे नॉर्मली अहाँ 5 जगह 5 गो स्टोर पर जेबै तऽ अहाँके काम। और सनातन संस्कृति के मुताबिक ई चीजो कनिक छै जे हर व्यक्ति के एगो कार्य सौंपल गेल छनि और हर व्यक्ति के काज छीन नहि सकै छै। बहुत सुंदर पाग के सेहो क्वालिटी हिनका लग बहुत बढ़िया। हमरा सबसे बढ़िया चीज की लागल है जे जतेको चीज रखने छथिन ओहिमे क्वालिटी सबटा चीज के बढ़िया मेंटेन केने छथि। तऽ ई सबटा चीज जे छै से कते के किट आबै छै? ई करीब करीब ओना तऽ 8,500 टा 9,000 टाका के सामान छै टोटल आँचर के साथ। ई अहाँके जे कुछ भी सामान छै, एगो बरुआ के सेट ई में भऽ जाइ छै। बरुआ गाम मामा गाम के सामान लगभग लगभग 1500-1600 रुपया के छै और बाकी 7,000 रुपया पूरा पैकेज लेला पर 6,500 रुपया में आँचर, मामा गाम के एक सेट पूरा सामान, जे भी होइ छै, जौ, तिल, घी, मध, अगरबत्ती, कपूर, धूमन तुमन जते होइ छै जतेक चीज छै से बेसिकली भऽ जायत, बेसिक पूजा सामग्री। अच्छा अच्छा, अब एहिमे सबसँ पैघ जे जे आँचर दिया कहलियै, ई आँचर में की एहन क्वालिटी खास मेंटेन करै छी अहाँ सब? नॉर्मली हमसब जे जेना कपड़े खरीदली तऽ ओ अपन हिसाब से बजे जे बढ़िया से बढ़िया बढ़िया भेल। ई रोलेक्सो में बहुत तरह के क्वालिटी आबै छै, एकर बनावट में होइ छै। सबसे बड़ी बात कि एकर बनावट हड़बड़ में नहि बनायल छै, जे कुछ भी बनायल छै अहाँके फिनिशिंग के साथ बनायल गेल छै, घना बनायल गेल छै। फूलो के कलेक्शन अहाँके जेना अड़हुल फूल भेल, ओहो कलेक्शन अहाँके चुन चुका के लाल लाल कनि भगवती पर ज्यादा खुलै छै, ओहो ध्यान रखल गेल। बाकी ए टू जेड जे भी रहल तऽ ई नहि कतौ कटौती केले कि हुनका लेल जे कुछ भी रहते बेस्ट रहते, बेस्ट से नीचा आंचल के कते पड़ै छै लगभग? लगभग ओना नॉर्मली 3000 2500 के रेट, लेकिन पैकेज के थ्रू पैकेज में जो जोड़ल गेल छै दाम 2100 रुपया के आसपास जोड़ल गेल छै। अगर मान लिअ केओ गोटा अहाँके दुकान पर आबै छथिन, ई वीडियो के देख कऽ आबै छथिन, हुनका किछु अहाँ स्पेशल डिस्काउंट देबनि? वएह छै जे 6000 रुपया में हम ई 9000 रुपया के जे सामान छै टोटल ओ दऽ देबै। वाह, बहुत बढ़िया। अच्छा, आंचर में जे छै से कतेक क्वालिटी आबै छै? तऽ केओ गोटे एतेक महंगा एफोर्ड नहि कऽ नहि, सकै बहुत रंग के आबै छै। छै। एहिमे जे 200 रुपया से आंचर अहाँके स्टार्ट भऽ जाइ छै नॉर्मली। करीब करीब 7-7 हजार रुपया तक के आंचर बनबै छै, लेकिन बेसिकली ई आंचर एवरेज छै जे सब कोइ यूज करै छै। इएह में एगो प्लेन वाला छै जे ई छै। 750, 750 रुपया के आसपास, 850, 900, 1000, सब रंग के क्वालिटी आबै छै। सेम है, वेलवेट में छै। मतलब जनरली अगर हम बात करी तऽ जाहिमे मोती वगैरह लागल छै, 2000 के अप्रोक्स, आ ई वाला 1000 के अप्रोक्स। एहिमे नॉर्मल जे आबै छै ओ 400, 500, 300 रुपया में सेहो आबि जाइ छै। अच्छा, तऽ ढेर सारी चीज अहाँ देख सकै छी। हिनकर दुकान एतऽ भऽ गेलनि और बहुत सारा कस्टमर हिनका छलनि हेँ। और फिलहाल में चूँकि वीडियो शूट हमरा सबके लेबाक छलैया, बहुत दिन से जे छै से दीपक जी से कॉन्टैक्ट में हम छी। आइ कए बेर कहला है जे एड के लेल हमसब भेंट घाट होबी और हिनका जे प्रोडक्ट छनि, ई जे काज कऽ रहल छथि, ओहिके हम अहाँके स्टैंड विथ मिथिला के माध्यम से अहाँ सबके बीच में राखी। खास कऽ कऽ और किछु विशेष, जेनाकि ई तऽ हमरा उपनयन के बारे में अहाँ कहलहुँ हेँ, एहिके अलावा अगर जे जेनाकि मुंडन कार्यक्रम भऽ गेलै, हाँ, मुंडन। विवाह के भऽ गेलै, एकरो सबके पैकेज हाँ, सब कुछ के पैकेज छै। अपन मेन गृह प्रवेश के पैकेज भऽ गेलै, नीव लेसन तिनकन पैकेज, सत्यनारायण पूजा के पूरा पैकेज भऽ जाइ छै। एहिके अलावा मुंडनो के छै पैकेज। मुंडन में बेसिक जेना उपनयन में लार्ज होइ छै ओना नहि होइ छै, शॉर्टकट में मुंडन में सामग्री होइ छै, सिर्फ बेसिक पूजा सामग्री होइ छै, भगवती के आचर तक आबै छै। बिल्कुल, मेन फोकस आचर। मतलब कहऽ के मतलब कोनो भी शुभ कार्यक्रम से जुड़ल जे चीज के लेल अगर लोग संपर्क करे चाहथिन, ओ अहाँके दुकान से आबि सकै छै। प्लस पाग डोपटा जे छै बेसिक लार्ज स्केल पर जतऽ चाही। हमर पाग और डोपटा अभी तक जे 27 राज्य कनेक्ट कऽ गेल छै, एगो मिला जुला के मान कऽ चलू कि 1 से 2 राज्य एहन बचल छै, लेकिन 27 गो राज्य जेना टोटल अछि ने अपना सब 33 गो यूनियन टेरिटरी और राज्य मिला कऽ 27 गो राज्य और यूनियन टेरिटरी जो कुछ भी मिला के बचे 27 गो हम मतलब ई कलुआही 27 टा राज्य में पहुंच चुकल छै। पाग और डोपटा डोपटा। पहुंचा पाग चुकल डोपटा अछि। टोटल तऽ माने पाग डोपटा पहुंच अच्छा, चुकल तऽ केओ गोटे अगर पाग डोपटा बल्क में ऑर्डर करऽ चाहै हाँ, तऽ हुनका छथिन लेल तऽ हुनका ओ केना ऑर्डर कऽ सकै छथिन? फोन के माध्यम फोन के माध्यम से कॉल पूरा अच्छा, ऑर्डर एतऽ से अहाँ बाकी हुनका कुरियर के कुरियर माध्यम के से साथ। भेज दै छी। 4 से 5 दिन में, 6 दिन में, मैक्सिमम 6 दिन में देश को कोनो कोना में हमर ठीक छै, एक बेर अहाँ अपन व्हाट्सएप नंबर और मोबाइल नंबर शेयर कऽ दियौ ताकि जे गोटे वीडियो के देख रहल हेथिन, जिनका ऑर्डर करबाक हेतनि, ओ अहाँके इजीली अहाँके नंबर के थ्रू। हमर व्हाट्सएप नंबर भेल 7004559882। ठीक छै, अब अहाँ देख लियौ, हिनकर एतऽ दुकान भऽ गेलनि और विवाह से संबंधित जतेको शुभ कार्यक्रम होइ छै ओ सबटा चीज से जुड़ल हिनका दुकान पर अहाँके चीज भेट जायत। तऽ अहाँ सब जरूर आउ, एक बेर संपर्क करू और हिनका दुकान से आंचर अहाँ अगर अपन जे चाहै छी जे भगवती के लेल सबसँ दो एंड सॉल्यूशन आंचर के। अच्छा। आंचर के दो एंड इससे बेटर क्वालिटी छै। अहाँ सब बनवाबै छी बाहर नहि, अपन अपन घर में बनै छै, अपन बनवाबै छै, करीब 10 गो कारीगर छै, बनाबै छै ओकरा। अच्छा। चलो, बहुत बहुत बढ़िया और बहुत बहुत धन्यवाद अहाँके, हमरा सबके समय देलहुँ और ई एड अहाँ सबके बीच में बराबर देखैत रहबै स्टैंड विथ मिथिला। धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय मिथिला, जय मिथिला।